सब गोटाके श्री मिथिला रिंकी रसोई चैनलमे फेरसँ स्वागत अछि। आइ हम बेबी कॉर्न चिलीके साथ हम अहाँ सबके सामने एलहुँ हेँ। तऽ चलू देखू कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। तऽ चलू हम बनाबै छी एकरा। तऽ देखू सबसँ पहिले हम लऽ लेलहुँ हेँ एकदम फ्रेश बेबी कॉर्न अछि। देखू कते फ्रेश अछि। तऽ हम एकरा आब सबसँ पहिले की करबै, हम एकरा धो लेने छियै। आब एकरा हम बॉयल करबै। तऽ एक भगोनामे पानि बॉयल हुअ लेल हम धऽ देने रहियै। पानि हमर बॉयल भऽ गेल अछि। एहिमे हम सारा बेबी कॉर्नके डालि देबै। देखू ई तरीकासँ। आओर एकरा देखू हम करीब 5 से 10 मिनट तक एकरा खूब बढ़िआँसँ बॉयल करबै, कियाकि जाहिसँ बेबी कॉर्न कनि सॉफ्ट भऽ जाय। कड़ा कड़ा रहै छै तऽ ओ टेस्टी नहि लागत। तऽ देखू 5 से 10 मिनट ई हमर खूब बढ़िआँ जकाँसँ देखू बॉयल भऽ गेल अछि। देखू कतेक बढ़िआँसँ ई बॉयल एकदम बढ़िआँ जकाँसँ भऽ गेल अछि। आब हम एकरा गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। एकरा हम की करबै, सब एकरा 5 मिनट हम पानिमे एनाहिते छोड़ि देबै। ओकर बाद 5 मिनटके बाद हम पानिमे से एकरा निकालबै एकटा प्लेटमे ई तरीकासँ, कियाकि एहिसँ हैत ने बेबीकॉर्न सॉफ्ट भऽ जायत। तऽ देखू ई ठण्डा भऽ गेल अछि, हम जे एकरा बॉयल केने रहौँ। आब हम एकरा देखू ई तरीकासँ कट लगा देबै ई तरीकासँ। देखू बॉयल कते बढ़िआँ भऽ गेल अछि, तुरन्त कट भऽ जा रहल अछि। तऽ देखू कते बढ़िआँसँ हम एकरा कट लगा दै छी। दोसरो अहाँके देखाबै छी ई तरीकासँ। तऽ इएह तरीकासँ हम की करबै, सारा बेबीकॉर्नके कट कऽ कऽ रेडी कऽ लेबै। तऽ देखू हम सारा बेबीकॉर्नके कट कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। एकरा हम एकटा बाउलमे डालि दै छियै। तऽ देखू हम सब बेबीकॉर्नके बाउलमे डालि देलहुँ हेँ। एहिमे आब हम किछु मसाला मिलेबै। कनिक नमक डालबै आओर ई जेनाकि 2 चम्मच ई मक्केके आटा, ई मकइके आटा, ई 2 चम्मच हम डालि देलहुँ हेँ। आओर ई 2 चम्मच मैदा अछि, इहो हम डालि देलहुँ हेँ। आओर 1 चम्मच भरिकऽ हम अदरक लहसुनके पेस्ट डालबै। आओर ई सबके कनिक पानि, जेना 2 चम्मच पानि डालिकऽ हम देखू अहाँ सबके देखाबै छी। मात्र देखू हम 2 चम्मचके पानि एहिमे डालि देलहुँ हेँ। करीब 2 चम्मचके करीबमे पानि डाललहुँ हेँ एकरा, जाहिसँ ई एक दूसरामे चिपकि जाय, ज्यादा गीला नहि होअके चाही। देखू ई तरीकासँ। तऽ देखू हम रेडी कऽ लेलहुँ हेँ, एकदम बिल्कुल ई तरीकाके होअके चाही। आब हम इम्हर गैस ऑन कऽ कऽ कड़ाहीमे तेल गर्म हुअ लेल डालि देने रहियै। तेल हमर गर्म भऽ गेल अछि। आब हम की करबै, एक एकटा बेबी कॉर्नके हम अलग अलग कनि कनि दूरपर हम डालने चलबै तेलमे ई तरीकासँ। आओर एकरा हम उलटि फुलटि कऽ कऽ हम एकरा खूब बढ़िआँ जकाँसँ फ्राइ करबै। तऽ देखू ई कते बढ़िआँ फ्राइ भऽ रहल अछि। खूब बढ़िआँसँ अहाँ एकरा फ्राइ करू तहने ई टेस्टी लागत। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई हमर बेबीकॉर्न फ्राइ भऽ गेल अछि। देखू इएह तरीकाके हमरा फ्राइ चाही। आब हम सारा बेबीकॉर्नके आब हम प्लेटमे निकालि लै छियै। आओर इएह प्रोसेससँ हम फेर जे बचल अछि ओकरो हम फ्राइ कऽ कऽ निकालि लेबै। तऽ हम साराके निकालि लेलहुँ हेँ। वएह तेलमे अब हम किछु लहसुनके कटल हम डालि देलहुँ हेँ आओर हम एकरा 2 मिनटके लेल भूनि लै छियै लहसुनके। लहसुन कनि ज्यादा डालू, बहुत टेस्टी लागत। आब 2 मिनट भऽ गेल अछि। किछु कटल हम अदरक डालि देलहुँ हेँ। एहि समयमे गैसके फ्लेम एकदम हाई कऽ दियौ। तऽ देखू 2 मिनट लहसुन अदरक भुना गेल अछि। आब हम एहिमे 2टा प्याजके ई तरीकासँ कट कऽ कऽ डालि देलहुँ हेँ। हम एकदम गैसके फ्लेम हाई रखने छी। तऽ देखू हम फटाफट मिलेने जा रहल छी सब चीजके डालि डालि कऽ। आब एहिमे हम कटल शिमला मिर्च डालि दै छी आओर फटाफट हम मिलेने चलै छी। आब हम एहिमे कनि नमक डालबै। नमक अहाँ अपन स्वाद अनुसार डालू, कियाकि सॉस वगैरहमे भी नमक होइए। तऽ देखू, ई कटोरीमे हम 2 चम्मच सोया सॉस, 2 चम्मच रेड चिली सॉस, 2 चम्मच टोमेटो सॉस आओर 2 चम्मच वेनिगर ई हम डालि कऽ एहिमे डालि रहल छी। रेडी कऽ लेने रहियै मिला कऽ सब सॉसके चम्मचसँ, एहिमे हम डालि देलहुँ हँ। वएह अनुसार हम नमक डाललहुँ हँ आओर 1 चम्मच देखू हम शेजवान चटनी डालि देलहुँ हँ, 1 चम्मच भरि कऽ। आओर गैसके फ्लेम देखू बिल्कुल हाई अछि आओर हम फटाफट मिलेने जा रहल छी। एहिमे आब हम आधा चम्मचके करीबमे काली मिर्च पाउडर डालि देलहुँ हँ आओर एकरो फटाफट मिलेने जा रहल छी। एहिमे आब हम 2-3 टा कटल हरी मिर्च डालि देलहुँ हँ लास्टमे आओर फटाफट हम मिलेने जाइ छी। एहि जब हम फ्राई बेबी कॉर्न कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै आओर एकरा फटाफट मिलेबै। ज्यादा देर आब हम बेबी कॉर्न डालैके बाद एकरा नहि रखबै, नहि भुनबै, एकर क्रंचीनेस बरकरार रहत, ताहि दुआरे हम एकरा फटाफट मिला कऽ मात्र 2 से 3 मिनट तक भुनबै। देखू कतेक यम्मी यम्मी लागि रहल अछि देखऽमे, देखू कतेक यम्मी यम्मी लागि रहल अछि देखऽमे। तऽ ई बिल्कुल बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू हम गैसके फ्लेम अब हम की करबै, ई बिल्कुल बनिकऽ रेडी भऽ गेल, ऑफ कऽ देलहुँ गैसके फ्लेमके। हम अहाँके एकरा 5 मिनटके बाद डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ, लाजवाब ड्राई बेबी कॉर्न चिली बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ एकरा नाइट डिनरमे बनाउ, रोटीके साथ खइयौ, पराठाके साथ खइयौ। ई शरीरके लेल भी बहुत फायदेमन्द अछि, बच्चो सबके दिअ, बहुत फायदेमन्द चीज अछि। अहूँ सब फटाफट उठू आओर एकरा बनाउ आओर नीक बनैए तऽ एक कमेंट्स दिअ। हमर वीडियोके शुरूसँ लास्ट तक देखऽके लेल अहाँ सब गोटेके धन्यवाद।